ये भौजी स्थिर से हिला ना ना गिरब तऽ मुँह कान हम अहाँके फोड़ि देब। ये बौआ स्थिर से तऽ हिलबै छै, गिरब तब ने अहाँ हमरा मुँह कान फोड़ब। एगो बात कहू? कथी? अहाँके हम कहने छलियै समीज सुरवाल पेहनू तऽ अहूँ झूल लेब, तऽ नहि अहाँ झूललियै। ये बौआ अब हम गाँव के पुतोहु भेलियै, कोई देखते टोल पड़ोस में आदमी तऽ कथी कहतै, पुतोहु भऽ कऽ अब हिल्ला हिलेला समीज सुरवाल पेर कऽ, ताहि दुआरे नहि हम एलियै समीज सुरवाल पेर। ए तऽ अहाँ बुझै छियै? तऽ सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, कांटों ने फूलों ने, बाप रे बाप, भौजी है या छोटकी बौआ है हमर। सावन में झूला झूले के आनंदे कुछ और है, मन तो है हमरो जाके कनी झूल लीती। बढ़िया लगे है बबुआ झूला पर? हाँ ये भौजी बहुत नीक लगे है। झूला पर केकरा ने बढ़िया लगते? केना छी भौजी? ठीके छी। केना छै बौआ? ठीक छी भैया। बहुत झूला झूली छी सावन में गे? सावन में झूला झूले के महीने अभी तो झूलू नहीं। अच्छा बढ़िया बात कहली भौजी। हाँ? केना छी? झूल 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 झूला दियौ। बैठ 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 तू बैठ बैठ। कथी कहू हमरो अइला 10-11 दिन भेलियै भौजी, बुझली? आइए बौआ एलियै तऽ कहाँ दर्शन देलियै कुछोटी अहाँ? ये रहली हम तैयारी में लागल, जेहने हम अइली हमरा तऽ ई अखाड़े लास्ट के रहे टिकट चलि अयली, अबिते हमरा मन में आ गेल कि बाबा धाम जायब हम, बुझली? वही सबके तैयारी में रहली लागल, आ कहली बाबा धाम न चलब भौजी। बात केने घुमाबो भैया, चॉकलेट कहाँ खियलो ह? आ पेड़ा खियाबू एहने बाबा धाम में तऽ न भेली भौजी? पेड़ा तऽ हम अपनो ढोआ के खा लेबै, आ परदेश से एली तऽ परदेश वाला चॉकलेट कहाँ खियलियै? परदेश वाला चॉकलेट अहाँके खियाब लायल छी भौजी, बुझली? आ चलू ने सब कोइ जाइ सके बाबा धाम अबै छी घुमले, बाबा पर अबै छी जल ढार ले। हौ हमहूँ जइबै। चल न तऽ सबके ले जाउ ने। आ कहलियै हमरा तऽ जाइके नहि मन छलै, लेकिन आब अहाँ एली तऽ आब अहाँ जोरे जायब हम। बुझै छी हमरा भैया से रहे बात भेल, भैयो तऽ उएह 3-4 घंटा के हेर फेर में रहैया, तऽ कभी काल रहै छी पार्टी उटी चलैत ने, तऽ कहली जे भैया कहलकै जे भौजीके ले जइयही, बोलू जे ढोआ कौड़ीके टेंशन न लिअ, गार्जियन रहै छी साथमे तऽ न बोली कहीं घर से बाहर जायमे निमन लागल है। तऽ अहूँके मनके बात जानै चाहै छी, केना बोलावा है न बाबा के हम कि जबी न? हाँ हाँ जेबे कि बहुते दिन से 2-3 महीना से छी पैसा जोगा के रखने, कहली बाबा धाम जेबे हम। ए मतलब अहाँ तैयारिये छी न भौजी? ताहि के मतलब हमरो पैसा होते जमा भेल नहीं होते भेल तऽ जनाइ केल छी। ये बौआ लऽ जाब अहूँ के। ठीक है भौजी, कहू बोल बम। बोल बम। आइए बौआ, आ कहिया जेबे ओतऽ? काल्हे निकलबै, शुक्र काल्हे न है, बुझलियै? काल्हे निकल जेबै आ सोम के बाबा के जल ढारि लेबै। होते तऽ हम तैयारी कर लै छी, आइए। तैयारी करू भौजी, तैयारी करू। चलू अपना के तैयारी करऽ के नहीं हवे। हाँ चल चल जल्दी उतरू ना, चलू ना। केना झिसिया है पानी, निमन से पड़ते तब न सब धान जरे है। कहिया ए, भौजी जी प्रणाम प्रणाम। ए बम्बम बौआ कहिया एलियै? बड़ा कते कहू 10 दिन हो गेल ला, और सब केना है कहू न? ठीक है। आ ये 10 दिन भ गेल एला, न भेंट घाट न सनेस, ए अकेले अकेले खा लेलियै। सनेस के बात नहीं भौजी, एलियै राति में बुझलियै, बिहाने भेलै ससुरारि निकलि गेली। हाँ हाँ ससुरारि केना नहीं जेबै, ससुरारि में तऽ 3-3 गो सारि है ने, ओहनो चल जीजा कपड़ा किन दिह तै खातिर चलि गेली ने। ठीके बात कहलियै, सब जिद मारि के पियर के पियर के बोले बम वाला सब किनबल के आ पेन के जे आयल रहे हमरा आगू में भौजी, हमरा तऽ भगचोनर रहे लागल, साँच कहै छी चिन्हबे न करे कोन है हमर साली जेठकी आ कोन है मझली, बुझली? लेकिन ओ बात सब छोड़ू, हाँ। चलू न बाबा धाम। बाबा धाम तऽ न जायब जल फूल ढारि लेब बाबा के, कोनो सब दिन सावन के सावन चलब आ अमकिए चलू, हमरा जोरे शुरू कऽ दियौ। हमरा मन तऽ है बहुते लोग के देखली टोला में जाइत तऽ, लेकिन कथी करिए फिर, लेकिन आर्थिक अवस्था ठीक नहीं है ना। भैया के कहियो ना से बात। भैया के कथी कहू, आब की कहै छै ओकर बाप के नहीं था है बड़का ऑपरेशन भेलैया तऽ ओहि के लऽ के हाथ में से पैसा उठि गेल है। ये भौजी भैया के कहियो जे बोलबम जाय के मन हब, अभी हमहूँ छी आयल परदेश से, बुझै छियै कि ना? हमरा जोरे चलै छी तऽ कम मन लगी अहाँके, से बात कहू तऽ। हाँ ये बौआ से तऽ मन लगे है, अहाँ जोरे जाइ छी तऽ केना रास्ता कटि जाइ है थाहे न चले है, तते गीत सब अहाँ सुनाबैत रहै छी भोला बाबा के। ओही दुआरे न कहै छी अहाँके जे सब गोइ रहब तऽ हमरो गीत गाबै में मन लागत आ रास्ता तऽ कटे जती बाबा के नगरी पहुँचे जबै। से तऽ मन करे कि कखनी चलि जैती। ठीके है, भैया से बात करै छी। भैया से बात करके हमरा कहू, हम आरो दू चारि आदमी कहै छी, ग्रुप हेरगर रहल ना तऽ जाहू में मन लागल, बुझि गेलियै ने? हाँ बौआ, हाँ बुझि गेलियै। तऽ बोल बम, बोल बम, भौजी बम, बोल बम, देवर बम, बोल बम, बोल बम, बोल बम। कते मन लग तखनी एते मन लगे है तऽ जाइ छियै एक बाजी कहै छै मर्दबाके कथी कहै है। बोलू ने, केला ओना तकै छी हमरा पर? एहि लागी ताकै छी कि अहाँके हम कमे दिन देख पाबी। ई अहाँ कथी बोलै छी? सब दिन साथ रहके कसम खेने छी ने। कसम तऽ खैने छलियै, महज हमरा नहि लगैए कि जिंदगी भरि साथ हम अहाँके निभाबऽ सकब। कैला नहि निभाबऽ सकबी से? कथी भेल ग? घरके आदमी सब नहि मानै है। अहाँ तऽ कहने छली कि हम अपना घर लोकके मना लेबै, तब कैला अहाँ एना करै छियै? तऽ मनाबऽके तऽ बहुते कोशिश हम केलियै, ने नहि मानि रहल तऽ आब हम कथी करियै? जेहने हम मनेने रहियै तेहने अहूँ मनाउ ने। बात बुझू ने, हमहूँ चाहै छी कि अहाँके साथ हम रही, नहि हमरो तऽ कतहु ने कतहु मजबूरी है ने, ओहिके लऽ कऽ हम कहै छी। सावन आया बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले, आने वाले सब आए हैं लेकिन तुम कब आओगे। लेकिन केना छै रे बुला दोस्त, केना छै रे, केना छै? आँय? कथी भेलौ? धरा न, हम टेंशन में छी। टेंशन में रे? कहावत न मालूम, चिंता से चतुराई घटे, शोक से घटे शरीर, आ पाप से लक्ष्मी घटे, कह गए दास कबीर। बोलो श्यावर रामचंद्र की। न बोलाई छी जइयो नहीं छड़ा के। कौन समस्या हो रे? भाई टेंशन रे। अभी 500 आदमी के टेंशन खत्म कर के लिए, एहि टोला ओहि टोला ओहि टोला सबके खुशी के खबर दे के लिए कि बिहान जा रहल छी बोलबम, हमरा सबके हटले उत्साह में छी, आ तोरा कथी के टेंशन भेलौ रे? ए बोलबम जाइ छ? हाँ। तऽ जा, खुशिये खुशिये जा, तोरा से नहीं हमर समस्या रे दूर होत। कस्तो मान छी हो, के टेंशन छ रे? रे के टेंशन छ रे? केते बढ़िया तू दुनू आदमी प्रेम करबे कर छ, तब तोरा दुनू के प्रेम में की टेंशन भय को छ रे? रे की भय को छ की समस्या है? कथी कहियो तोरा हम? कथी समस्या हो? हौ, हम दुनू तऽ जानै छी तू दुनू बहुत दिन से प्रेम करै छी, हमरा विदेश जाइ से पहिले से प्रेम करै छी, हमरा मालूम है। कौन समस्या की हो? तऽ बात तू बुझबे करै छौ ने। हाँ। तऽ हम दुनू सोचने छली कि आब एही लगन में बियाह करब, लेकिन एकर बियाह दोसर जोरे करी, हमरा जोरे नहीं। तोरा जोरे न? आ तू हारि गेले, आ तू विश्वास हारि गेले कि आब एते दिन से रहली हम प्रेम करीत, आब ई दोसर जोरे बियाह कर लेती, ई तोरा विश्वास हो गेलो? हाँ, तऽ भगवान के ही मन है तऽ हम और भगवान के मन न, प्रेम पर तोरा विश्वास न रहि गेलू, मतलब प्रेम पर तोरा विश्वास उठि गेलौ, तब न सोचै छी कि हम जकरा से प्रेम रहली करी तऽ हमर प्रेम का केकरो दोसर के कन्या बनि जेतै। विश्वास कम हो रहल हो तोहर, कैला जानै छी? कैला? कैला कि सावन के महीना है, तोरा अभी चिंता होय के चाही कि बाबा धाम केना पहुँचिया, केना बाबा पर जल चढ़े हमर, तऽ तू दुनू छै अपना चिंता में डूबल। आँय, तऽ होते एहि के उपाय कोनो है? तू जे एते फकरी छा, बाबा पर जल ढारला से एकर घर के लोग मान जेतै? आँय, जा तू सब जल ढारिया, हम नहीं जबो, जा। अरे साउन में चूड़ी कीन के देलही तो अपना गर्लफ्रेंड के, तब ना एकर हाथ चमचम चमचम करी छै, तेहने जल जे ढारि देबही ने तऽ तोहर मनोकामना पूर्ण हो जतौ, हमर बात बुझ। यौ सहिए बात कहै, जेबै दुनू गोरा? है, अहूँ एकरे बात में चलि एली, हमरा न बा विश्वास, हम नहीं जाइब। रे सुन हमर बात, सावन में शिव जी से सती महारानी दूर रही हो गए, अग्नि कुंड में कूद के सती महारानी अपने आप के रही जला ले ले, बुझली? हाँ। लेकिन प्रेम रहे भोलेनाथ के सती जी से आ सती जी के भोलेनाथ से, तो दोसर जन्म में मिलली कि न मिलली? हम्म? सतीये जी न पार्वती के रूप है। आँय, दोसर जन्म जब भेली सती जी के पार्वती में, पार्वती जी पूरे जीवन बाबा के आराधना करके, बाबे के विचार, बाबे के तपस्या, बाबे के पूजा में लीन, तऽ भेटली कि न बाबा? बाबा से ओकर शादी भेली कि न भेली? शिवरात्रि जकरा कहै छी से। आँय, विश्वास रहे तब न रे, पवित्र प्रेम रहे तब न दुनू गोरा के मिलन भेलै, तऽ तेहने तोरो सबके प्रेम पवित्र होतौ, आ बाबा के साक्षी राखि ले बीच में जल चढ़ा के, मनोकामना जरूर पूरा होतौ बच्चा। भऽ जेतै? फेन डाउट मारी छौ तोरा रे? तन मन धर्म से लाग जो बाबा पर, होइबे करतै। तऽ कभी जेबो? कपड़ा किने के लेल आइ जबो आ बिहान चलो। बिहान के बजे हम किछु आइए चला नहीं निकल जाइ छी। कैला उताय छै सब गोरा, तू ही न छै, वहू टोला के आदमी वहू टोला के है, दिलतोरिया भौजी है, सप्तरी वाली भौजी है, भैया है, सब गोरा जौरे चलो बोल बम। बोल बम भैया। आब हमहूँ आ मंतोरियो जबे दुनू कोई बाबा पर जल चढ़ाब। हाँ। बाबा पर जल चढ़ा लेले ना। हाँ। शांत हो जेबे तू सब, बुझली? आ तोरा सबके मिलन कोई न रोक सकी। ए बम बम के बात पर विश्वास कर। हम इहे चाहे छी। लेकिन हाँ, मन में प्रेम होय के चाही सच्चा। हमरा मन में तो पूरा सच्चा प्रेम हो। इतनो जे होय भी कहीं कल छपट रखले मन में ना, तो नहीं। बाबा से छुपल न रहे छै बौआ दुनिया में कोनो चीज। एको मिसिया नहीं। हाँ हाँ भैया, एको रति नहीं मन में कल छपट हमरा। हाँ। तो ठीक है, टेंशन में ना रह, बोले कपड़ा उपड़ा किन के रेडी रह। हाँ। आ एक बारी लगा बाबा के नारा, बोले कवरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोलो बम, बोल बम, बोल बम। बम बम भैया सही बात की है, बुझाए जाए पड़ती एक बाजी बाबा से भेंट कर। सही बात कहलियै। कहूँ मनोकामना पूरा कर देलकै। कह देती। हाँ, हमरा से दूर नहीं हुई, सही सब बात। दिन के लागे हमरे ल रह जाए। हे एना करू, लेट नहीं करू, चलू पहिने कपड़ा किने जाइ छी। ठीक है चलो। चलो। पानी पड़े है आइ, पानी में कतऽ चलि गेल है? गरम गरम चाय बना कऽ पियाइत से नहि, तऽ घूमल घुरैया। जा, पानी पड़े है तऽ एको बूंद नहि देह पर पड़ल है के? एहिके मतलब अहाँ खेत दिसन नहि गेल छलियै? खेत दिसन कहाँ गेल छलियै? तऽ केकरा लग छलियै? खेत दिसन नहि छलियै तऽ केकरा लग छलियै? ककरो लग नहि छलियै, टोला दिसन गेल छलियै। तऽ टोला दिसन से एतै तऽ देह पर बूंद नहि पड़ता है? एकाएक के पानि पड़ऽ लगलै, नहि देखाइ एक दू बूंद पड़ल है। आँय, छुबियौ ने साड़ी। साड़ियो सुखले बुझाए। अहाँके मोनो सुखले बुझाइए। ओ बात सब छोड़ू, कथी कहै छी से सुनू ने। कहाँ कुछो कहलियै से हम सुनबै? कहबै तबे ने सुनबै। कहियौ ने, हँ सुनै छी से कहियौ ने। तऽ नहि, हम नहि सुनै छियै, कहू। कान में रुइया ठुसि लिअ, नहि सुनै छी तऽ तऽ ठुसने नहि छियै। दिमाग खराब। कहबै तऽ हम सुनबे करबै, से बात अहाँके कहि रहल कहली छियै। की? कथी? से टोला में सब कोई बाबा धाम जाए है, बुझलियै? तऽ भने जाए, बड़ बढ़िया बात है, भने बाबा के जल चढ़ौते, अच्छा बात है। पहिले पहिले ओते बजऽ लगे है, हमर बात सुनू ने पहिले। कनी देर आरो जेती तऽ हमरा बुझायल बुझायल कि दौरा चलि एलै, सुनाबऽ पड़े। कहीं के मिर्गी अबैत होत हमरा कहि लाइ। तऽ हम कहाँ माथा कपारे ना पीटै छियै? सुनू ना। देखिए, हम कते बेर कही एकरा कि हम सुनते छी, अहाँ बोलू कथी कहऽ के है से। बम बम सब नहि सुनब, हम जाउ चाय बना के लऽ कऽ। पहिले हमर बात सुनू तब चाय बना के देब, नहीं तऽ नहीं देब। हाँ, तऽ सुनै छी, कहू। बम बमू आयल है ने विदेश से, तऽ ओहो जाइ है बाबा धाम। आ ओ जाइ है बाबा धाम तऽ कते निमन लगैत रहे, गीत तीत गबैत रहे तऽ भगवान सबके। सोचली हमहूँ चलि जैती। तऽ चलि जाउ। पैसा देबै तऽ ने जेबै। पैसा हमरा लग एकटा फुटी कौड़ी नहि है, से बात अहाँके बढ़िया जकाँ मालूम है। कतौ से उपायो करि कऽ दऽ दू ने। कतऽ से उपाय कऽ दू? कर्जा वर्जा में फसल छी, घूमऽ जाय के चक्कर में 20,000 रुपया आरो हम कर्जा करू? 20,000 नहि तऽ 10,000 जे लऽ लेती ने तऽ। हमरा लग अखनी नहीं है के, अहाँके जतऽ से उपाय करऽ के है करू, हमरा नहि कहू, हमरा टेंशन नहि बढ़ाउ, हम ऑलरेडी टेंशन में छी। आइ हम कतौ से उपाय करबै? हमरा के चिन्है है टोला में जे हमरा ढोआ देतै? तऽ नहि चिन्है तऽ बम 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 के केना चिन्ह लेलियै अहाँ? तऽ बम बम तऽ आब तब ओकर बात केला सुनलियै? अहाँ नहि सुनती। कोनो खराब गप कहल, निमने गप कहै ना, बाबा धाम जाय ले कहै तऽ निमन तऽ गप कहै। रहने रहने कतौ को तीर्थ धाम जाय आ नहि रहने घरे में धाम बनबऽ पड़े। कतौ से कतौ से व्यवस्था करि कऽ करू आ ने। कहै छी हमरा जिद नहि करू। कोनो हम सुति कऽ उठल छियै, चाय नहि छी पीने, तऽ हमरा माथा गरम है के जिद नहि करू। चाय पिया देब गो, हमरा कतौ से उपाय कऽ दिअ ने 10,000। आ देखू, फेर जिद करि रहल छी अहाँ। हाँ तऽ जिद कर रहल छी तऽ कथी जिद नहि करू? कथी खातिर जिद करै छियै? साड़ी कीन देले कहै छी जिद करै छियै कि बाबा के नगरी जाय खातिर जिद करै छियै? बाबा के नगरी के जाय खातिर जिद करै छी तऽ बाबा के मूर्ति ओहि टोल पर नहीं है क्या? जा ओहिमे जल ढारि आ। ए ओतऽ जाके जल चढ़बै में एतऽ में फर्क नहीं है, एतऽ सब कुछ जाइत रहे ने। भीड़ में कहियो ने मजा लगैत रहे। केहन पपिया, केहन सोचे। हाँ, हम पपिया छी कहाँ धन छबे के लिए ये। हमरा बुझे नहीं होत, कहि देली तऽ बात बुझू। सब दिन ओहिने अहाँके पैसा के गाली पड़ल रहे, दिअ पड़त तऽ दिअ पड़त। हे, समझबै छी तऽ अहाँके दिमाग में बात नहीं घुसैया। कहली नहीं एमरी जेबे, हमरा ला एमरी पैसा नहीं है। कोन बेरी हमरा पैसा रहिया? कोन बेरी हम कहि देली हमरा नहीं। बैठते बैठते बैठते। ओए, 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 केला मारै छहौ? कैला मारै छौ हो? केला नहीं मारबे? जब जे चीज नहीं रहते हमरा ला, उ जबरदस्ती मांगते त कतऽ से हम, हमरा लग छापदानी मशीन है से एकरा हम पैसा छाप के दे दिए? कथी हम राजा छी देश के? हैं? अपना लागी सब कुछ जुड़े रहे, हम कहै छियै कतौ जेबै तऽ इने ने एकरा जुड़ैत रहे। साल के एक बेर अबै छी जाय के बाबा धाम, त कनिका ढोआ तू व्यवस्था करके न दे सकै छु भौजी? हमरा कोई नहीं चिन्हैया, कर्जा बर्जा कए गोरा से लऽ लेने छी, कोई नहीं हमरा दैया पैसा, तऽ कतऽ से एकरा हम दिए? एमरी नहि जेतै, आगा साल जेतै ने। त मारि कला देलु, त मारि कला देलु। जिद करे है के से जतऽ से होइए ततऽ से दू कह न, हम राजा छियै राजा, हमरा लग छापदानी मशीन है। और तोरा लग तऽ कहियो नहीं पैसा रहै हो। के बोल? भैया, एना नहीं मारऽ के चाही। देखा हम आब हम मूर्ख भऽ गेली रे बम, आब नहीं, मूर्ख भऽ गेली हम। हम बुझै छी, घरो के स्थिति बुझे पड़ै छै आदमी के, बुझलो? लेकिन हमरे मन रहल जे सब गोरा जे जबे बाबा धाम ने हंसैत बोले तऽ रास्ता कटि जायत। एगो बात कहा, तोरा जाय देबे के मन हो भौजी के? जाय देबे के मन है हमरा, बुझलै? तोरा लग पैसा हो तो ओकरा दही आ लऽ कऽ जाही, ओकरा हम नहि रोकबै तै लए। हाँ तऽ भेलै ने, ई एगो उपाय भेलै ने। तऽ हमरा सबके अहाँ जेबै? आब देखी। तऽ ठीक है, तऽ कहै छौ, तू चल ने तऽ दौड़े। तऽ फेर रुपैयो बेसी खर्चा होतै ने। रुपैया के टेंशन कला लै छ? रुपैया के टेंशन कला लै छ? हम ठीक न छी, रुपैया के टेंशन ले। तोरा जाय के मन हो, दुनू प्राणी चला है तऽ ये बम बम नहीं पूछो तो 20,000 रुपया दऽ दिअ दुनू के तो भऽ जेतै। ठीक है भौजी, हम दे देब। तोरा जहिया हो तो ढौआ 2 बरिस 4 बरिस 5 बरिस के बाद तहिया हमरा दिया। तब भऽ जेतै पैसा तऽ जेबै की, जेबै केला ने? केकर मन नहि रहै भीतरी से कि हम बाबा के दर्शन करी, बाबा के जल चढ़ाय, भरि रास्ता बोल बम बोल बम के नारा लगबैत जाय, केकर मन नहि रहै है? सही बात कहला तू। लेकिन मजबूर भऽ जाय इंसान कथी के लऽ कऽ? पैसा के लऽ कऽ। तो तैयारी छ ने? तऽ तैयारी नहि रह, आब तैयारी छी। ए तो हमरा लग हाथ में पैसा हेतै ने, जेने बाबा के जल ढारबै तऽ वएह बाबा कृपा करतै ने हमरा पर। ठीक है, सुना है, कनिका देर में सब गोरा तैयारी हो के ब्रह्म स्थान लाबा आ ओहि से सब गोरा कपड़ा किने निकलब आ बिहान सीधे बोल बम करते निकलब। ठीक बात कहली तू रो, एके जगह जे कपड़ा किनबै तऽ सस्ता में पड़तै है। ठीक है। आब मन खुश भेल ने? है तऽ मन खुश भेल तऽ सब गोरा नारा लगाओ, बोल बम बोल बम बोल बम बोल बम। ए चलू चलू, अहीं के आयल रहली देखियो भौजी, देखियो आ नहीं होती तऽ गड़बड़ा जैती। लेकिन अच्छा, तू सब चल, ओहि लए रुकिया, पैसा घरे से लऽ कऽ आ ब्रह्म स्थान लऽ अबिया। हाँ। हम चाय पीने अबै छी एकरा लऽ कऽ। ठीक है, ठीक है, आउ। भेल ने आब मन खुश? तऽ मन खुश नहीं होता है? ये पैसा के उपाय भए गेलै। आब कते नीक है बम बम, एके बाजू में खल के पैसा दऽ देब कहि के। हाँ तऽ नहि मारती तऽ देबो नहि करे। चल, चाय बना कऽ लाउ गा। मांगलियै तब देलकै या तऽ ओकर तऽ मन चिचियाइत सुनलक या तब नहि एलै या। ओकर मन छलै सब कोइ मिल के जाय बाबा के धाम, ताहि खातिर हाँ देलकै। तऽ ओ बबे कृपा केलक कि मारि लगतै तऽ पैसा मिलतै।